कहलियो कोतामे गेल छलियै दिलल चाहे खाली गहूँमे देलको 5 किलो। खाली गहूँमे देलका? ओ हम कहलियै चल दियौ ने, खाना बना के खेबै, तऽ कहलकै नहि हेगा एखन जो। भगा देलकै हमरा गहूँम दऽ के। देखी ने केतबा देलकै। एतनी गहूँम देलका, चाउर नहि देलका? नहि। हे भगवान, गहूँम तऽ हमर बेटा आनि लेलकै कोटामे सँ, लेकिन घरमे तऽ आरो किछु नहि छै। कथी बना कऽ अपना बेटाके हम खाय लए देब? बेटा, ओमे गहूँमे छुछे देलको नहि, लेकिन बेटा, घरमे कुछो नहि छै। तोरा बाबूजीके फोन केलियौ ग, ओकरो काम नहि लगलै ग से पैसा कौड़ी भेज देतै। ओना कर, ओना कर बेटा, चल वहाँ घर चल, हम कनि अबै छी तऽ बर्तन बादमे माजि लेबै। चलू तऽ। मे। हाँ। कतऽ जेबी तू? हम कनि दोकान जाइ छियै, दोकानमे उधारी पुधारी सामान लऽ लेबै। तोहर पप्पा जे पाइ भेटतौ ने, हम दऽ देबै। आउ, तले आराम करू, हम तुरन्ते आबि जाइ छी। हाँ। जल्दी है या, हमरा भूखो लागल या। बेटा, हम जल्दी चलि एबै। तुरन्त गेली आ तुरन्त एली। ठीक हो, जो। हे भगवान, अबै छी बेटा। हमरा एते जोर से भूख लागल या। कल कोतामे से जाइ छी तऽ गोल पर माय खाना बनेने हेतै। अच्छा, गोल पर लेलियै, खानो नहि बनेने है। कथी कहियै? रे बाबू, गोर लागै छै। की कहलहु, भैया आम लेके आबि रहल छै? हाँ, एखन तक तऽ भैया नहि एलै है। ओहो, अच्छा ठीक छै, भैया अयथुन ने तऽ हम अहाँके फोन कऽ के कहि देब। हाँ। कहाँ गेलो गे? की भेल? अरे, केकरा से बात करै छी? बाबू, रखै छियौ, पाहुन आबि गेलै। केकरा से बतियाइ छी? यौ, पता या बाबू न, आम पठेलखिन हँ भैया हाथे। एम की हमरा गाछ में बड आम फड़लै है, ताहि दुआरे बाबू कहलकै की से एहि बेर में आम पठा दै छियै बौआ के, ताहि दुआरे आम लऽ के आबे हमर भैया। अच्छा। हाँ। यानी अहाँ के भाई आम लऽ के आबै है? हाँ। अरे, तऽ बैसल की छी? जल्दी से नीक नीक खाना बनाउ ना। आइयो सब दिन तऽ खाना पीना खैबे करै छी, आइ आम खा लेबै तऽ नहि हैत? सही बात कहै छी। अरे, आमे किया खेबै? घर में चूड़ा तऽ हेबे करतै ने? चूड़ा है, हाँ। तऽ आम चूड़ा खायब। सासुर के आम रहते, घर के चूड़ा रहते, सब गोटा मिल के आम चूड़ा खायब। दाय, दाय जी गे। साला साहेब, की हाल समाचार? आओ, बैसू बैसू बैसू। बड़ बढ़िया। दियौ पानी, दियौ पानी दियौ। धूपा बड़ छै ने बाहर। बड़ गर्मी छै। साला साहेब, कोन आम छलै फड़ल गाछ में यौ? यौ, मालदह छै। अरे। और अमरपाली छै। आम तऽ बड पक्कल छ। हाँ दैया। अरे वाह, एकदम दुधिया मालदह लागि रहल। चंगेरा ले। लाओ चंगेरा, लाओ चंगेरा लाओ। तब साला साहेब, और सब बढ़िया ना घर पर? हाँ हाँ मेहरबान, बहुत बढ़िया। बाबू सब ठीक छै ने? सब ठीक छै। अच्छा, बौआ बुच्ची सब? सब बड़ बढ़िया, बड़। अकेले अकेले लिया, भौजी के किया नहीं लऽ के लिए? यौ, कहलियै केना तो पहुंचा दै छै दैया ला। अरे, आम धरबी की काट के लगायब नाश्ता हम खाना पीना? लगाओ ना। अच्छा, आम काट के दियो ना। ठीक छै, दै छी। आम से पहिले गप कर। हाँ, लाओ, काट के लगाओ, आम काट के लगाओ। सब गोटा के संग बैठ के खेबे थाली में। कते सुंदर आम हमर भैया लेलकै है। जल्दी लाओ, जल्दी लाओ काट के। अखन तक ने हमर माय लाछन दुकान पर से एलै सामान लऽ के। कखन लोग एतै आ कखन खाना बनेतै? आँय, आ कखन खेबै? अखन तक बर्तनो नहि धुआले। बुझे आ तऽ किछु नहि समझमे आबै। देखिए, चचा के घर पर के आयल है? अब साला साहेब, बड़ लाओ बढ़िया। ने, कते टाइम लगा देलिए कन। पाहुन। हाँ। और सब ठीक है ना? सब ठीक है, खाओ पहले प्रेम से आम। ना, अहाँ खाउ ने, हम अच्छा, तऽ ठीक। अपना घर में खाइते रहै अच्छा छी। ठीक है, हम खाइ छी, अहूँ खाओ। भैया, तू खा। अहूँ ना। खाओ, सब गोटा मिल के खेबै। अच्छा, जिद अहाँ करै की हम मुँह खा तकै लै छी? छी। अहूँ खाओ तऽ ना। हम रखले छियै। ओ। अहाँ सब खा लिअ, तकर बाद हम काटि के खायब। अच्छा। हाँ। लितली में चचा के छाछुल छे आम एले हन। ए कतेक पियल पियल आम एखन पाकल, कतेक गेल। मीठ है यो आम। बड मीठ, बड मीठ। आम देख के तऽ मुँह से पानि आबि गेल। मोन होइया कि एगो लऽ लेतू हमहूँ आम आ खैतियै। कहली की, मजा आबि गेल। सुनू ने, आइ आमे खा के पेट भरो। हाँ, भरि पेट खेबै की। हाँ, मोन से खाओ, मोन से। पाहुन। ई के है? चचा, ए, एगो क्या? आम, एगो आम देना। ए, उठ, उठ, क्या है? एगो आम देना। क्या है? चचा। जब ये सर कुटुम आता है घर में ढुक जाता, दिमाग नहीं काम करता तुम्हारा? दिमाग नहीं काम करता रे? चचा, हैं? कोनो दो चल के गोल में धुपली। जैसे घर में मछली बनता है, बिल्ली को खुशबू लग जाता है, वैसे तुमको कुत्ता का नाक है। घर में कोई कोई कुटुम्ब आता है, कुछ भी साने से लेकर के घर से आ जाता है, घुस जाता है। क्या है, क्या है रे? हैं? क्या है? चचा, ठीक है, दो चल के अंगना एलिया, तो ने अंगना ने एलिया, तू तो हमरा कुत्ता पर नहीं चचा। तो हुल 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 करत रहै। मैं तो कुत्ता अंगना बनल। आबि गेलियै। क्या है? कोई रिश्ता नहीं है तुमसे। केहन बात करे जान चचा? आँय, तू हमर बाबू के छोड़ दल भए जा कि नहीं? अरे भाई, ये तो क्या हो गया? यौ, जाओ अपना घर। जब कोनो चीज खाए के रहे है ना तो सोहदर भाई भ जाए है, आ ओना कोनो लेना देना नहीं। अरे तुमको हम कितना बार बोले कि इसको अगना घर में टपने मत दो। यौ, की कहै छी, हम एकरा से तऽ अपने परेशान रहै छी। आँय? हाँ, हे चलो। हे हे कुत्ता नाहित करैत रहै छियै। चलो, आ हुलकैत चलो। रहै है। निकलो यहाँ से। आओ चचा, ए, गोल लगे छै, एगो आम दे देना। अरे दिमाग खराब हो गया, चलो निकल यहाँ से। चलो रे, आम काटो, आम लगाओ, आम लगाओ। गे दाय, ना नहि। आ पाहुन एकटा दैये दे दे की हाँ, हेतै? नहीं भैया, एकर आदत बड खराब है। कोनो चीज जे देखतो खाइत पिए हाँ। तऽ कुत्ता नहीं जेना कुत्ता सब लुचकत नहीं रहे तेना बुझे के भागि जाओ। इहे चालि चलन हाँ, है। हाँ, ना। एको रति चाल चलन नहीं नीक। की कहै छी, बाप गेल है बाहर कमाय ला, पता नहीं की करे है नहीं करे है, ओतऽ से रुपया नहीं पठबै है आ भीख मांगे पर यौ, गेल है। पैसा कहीं नहीं पठाब, एकर मेहनत आ पाइ तहिया तहिया के रोक आ हम सब हाँ। खाइ छी पिए छी, केकरो नहीं। मेहमान खाओ ना हे। हम हम तऽ खेबे करै छी। हम एला से पहले भी खा के एलियै आमे। भैया, एकटा आर खा। गई मेरे, यौ, आम लऽ के भागि गेल। मेरे मेरे आम, निक, निकल। मार, मार, मार। कौन बोला सुनी? कौन बोला? कौन बोला? कुत्ता बनल है। हैं? मेहमान घर में आया हुआ है, तुम झूठा कर दिया। झूठा कर दिया। बेटा को काहे नहीं समझाते हैं? काहे नहीं समझाते हैं? ये बेटा बेटा जे करै छियै से बेटा के केना ने रस्सी लऽ बान्हि के रखै छी जे कोनो चीज हम सब खाइ छी पियै छी तऽ टांग लगा के ताकत रहैया। ई कोन शिक्षा है ये बच्चा सबके? की भेल बेटा, कैला तू हमरा लग? चचा, जब हम खजल ना तो हम तो गले तो चीज पैंच गले मन को गले हम गले तो यहाँ हम लोग एकटा तो खाए साग लगलिए। कहीं ना बेच के खरीद के देतौ आम आँय? हम बेटा कनि दैये जे दैतियै तऽ की भऽ जेतै, घटि जाइत? अच्छा नहीं तो मैं लोग के खाए चले तो नहीं तो चटाक चटाक चचा हमला मार बदले। मारेंगे नहीं तो क्या करेंगे? आरती उतारेंगे? नहि देबै। अपने कुत्ते को संभाल के रखिए, कौड़ी लगा के रखिए। अहाँके नहि देबै के छाल तऽ नहि दैतियै, लेकिन हमरा बेटाके हम मारलियै किया? अरे हम इसको भगा रहे थे, थाली में से हम ले लिया। देखो तो यहाँ पे गिरा दिया। ठीक। हमर भाई आयल है आ हमर भाई के सामने में लुझक के भागि गेलक हँ। ई कोन आदत है अहाँके बेटा के? आँय? तू कैला गेल छली बेटा? तू कैला गेल छली कह तऽ? मारि खेला ने, आम तू खेला ने, लेकिन मारि तऽ खेला ने। दिमाग नहीं काम करता है। हम गली दे मुके। अरे यहाँ पर तुम क्या रो रही हो? चल उठ यहाँ से, निकल। जाके अपने अंगना घर में नहीं भिखारी सब कहेंगे, निकल एकर यहाँ से। बना के टिपना लड़ जा रही है। गरीबी जिंदगी जी रहे अपना गरीबी में। जाओ अपना शुगर के बखोर में, जाओ उधर, जाओ उधर। अहाँ एना कैला करै छी? यहाँ पे मत रहो, मेरा जमीन खराब हो जाएगा। जाओ अपना घर में। चल बेटा, चल। जाओ। तू कैला गेली कह तऽ? मारि तऽ खा लेला ने। अगर तो गलिए तो मारते हमला, तू ये गई ना, कोनो आन आदमी है क्या? रे, ओ सब दुश्मन छै, दुश्मन अपने आदमी दुश्मन होइ छै। अगर ये हम क्या दिया ले ले लिया तो कौन बल का बात लगल ओकर चप्पल हम नहीं लोग भाग गेलिए, अते गलती मार दे हमरा। हे भगवान, गरीबों के जिंदगी बड़ा कष्ट होइ छै। केकरो कोठिए कोठिए धान चाउर, केकरो रोटियो पर नून नहीं। कते मार लगे हैं बेटा के। हे भगवान, सुत बेटा, सुत। धरो बढ़िया से धोआओ। साला साहब। हाँ। अब आइ अहाँ नहि जायब, बुझलियै? किया? आइ राति भरि रहू, काल्हि चलि जायब। रातिमे मुर्गा मंगाबै छियै आ मुर्गा चावल दुनू गोटा बैस के खायब, तकर बाद काल्हि अहाँके विदाई करब। ठीक चलू। कहलियै। थाकि गेल छै, आराम करै छी अंदरमे। आउ अंदरमे आराम चलू, करू। चलू। ई सब हटा दियौ। अभी नहि ने खेबै? नहि, हटा दियौ। धो दै छियै एतऽ पर। अपना गाय माल के दो दियौ आ जे बच्चल कुचल है से देख दै छियै। कोई नहीं, कोई नहीं। काफी खाइ छी, खाइ छी हमरा। कते चुंडल आम हुए आ मांगलियै तऽ नहि देलकै। की करबै, तऽ इएह खा लै छी। जाले कोइ देखतै तब धाँइ छदा दै छै। साला साहब, चल चलू, चौक तरफ से ताबे घूमि के आबै छी की? अच्छा, चलू। चल साला साहब। हाँ। हम आपको बोले थे ना कि एक नंबर की कुत्ता बच्चा है। देख रहे हैं, देख रहे हैं, जूठा खा रहा है, कैसे कुत्ता के तरह जूठा खा रहा है। सुनिए, चलिए, इसको माँ कर माँ को कह के आते हैं। ये ये, उठो ना। की भेल? एनी आओ, एनी आओ। बौआ कतऽ गेलै? अहाँ के बेटा के जे कहै छी कुत्ता बिलाइ, तऽ कहै छी कि हमरा बेटा के कुत्ता कहै छी किया? हैं, अहाँ के रोख लगै है। आउ, अहाँ के एक से देखाबै छी। की भेल? एनी आओ ना पहिले। देखियौ। की भेल? एनी आओ, देखियौ बेटा के, देखियौ बेटा के किरदानी। हैं, जूठा खा के छोड़ दै छलै, से देखियौ जूठा में खाइए। तऽ केकरा कुत्ता नहि कहिए तऽ कथी कहिए? अरे, जकर माइए बाप कुत्ता बिलाइ रहतै तऽ ओकर बच्चा ने कुत्ता के बच्चा रहतै? हैं, बाप रे बा, एकदम अथी कऽ देलकै, एकर दिमाग खराब कऽ के रखि देलक। एकर सबके आदत है कनि खानदान। पाती पाती हम ताकि रहल, पाती पाती। पहिली बार कोन फुट्टा कहै छलै? रे, हम लोक खातिर अभी बात सुनै छी। आँय? कोइ हमरा कुत्ता कहत, कुकुर के बच्चा कहत, आँय? बड़ शौक छै तोरा आम खाइ के, आँय? तोरा आम खाइ के बड़ शौक छला, आँय? ओहि घिये में छानि के खाइ है ने तऽ हमर आत्मा नहि हरै है, बुझली कि ने? हमरा भगवान नून रोटी देन तऽ नून रोटी खेबै, लेकिन तू गेली के लाके छिलका चोटी ला, तू गेली के ला, गेली के। हम यहाँ बेटा से बिन बेटा रह। उठ, चलो चलो। हम कहाँ ककरो दुआर पर जाइ छियै? ककरो दुआर पर हम कहाँ जाइ छियै? गेली के ला, हैं? केना गेली? ये हमरा कुकुर के बच्चा तो कुत्ता के बच्चा ना कहते ना लोग। तोरे खातिर हमरा लोग गारि देत, हैं? निकल, निकल, निकल। कहियो हम मारे नहीं छलहुँ ग, से हम मारली ग अपना बेटा के। काहे कते निर्दय छै हमर दियोर आ दियादनी। एक अथी आमे के टुकड़ा दऽ देतै तऽ की भऽ जेतै? हे भगवान, नहि, से नहि हेतै। आब अपना घरवला के फोन करै छी। हँ, कहै छी जे हालमे छी ने, चलि आउ आब। हँ, अहाँ चलि आउ। अपना घरवला के फोन करै छी। आम लिअ आम, मालदह आम छै, मीठा मीठा आम। आम लिअ आम, मीठा मीठा आम छै, एकदम बढ़िया आम छै। आम लिअ आम। हाँ हाँ। कालिया की? हाँ। आम पाकल छ बा? हाँ, पाकल छै। कालिया, एगो देबहक? आम तो मंगनी किया दियौ? एगो दे ने। नहीं नहीं, नहीं देबो हम। एगो दाना हो। फ्री में आबै छै। ओ खाय के बहुत छियनता लागल। ओ लागल छै तऽ हम की कहियो? जो ना बाबू के कहियो, माय के कहियो पाइ दै लए। बात ई है कि अमल बाबू बाहर गेल है ना, तो तऽ काम काज नहि लागल है। नहि लागल छै तऽ हम की करियो? हमरो ने पाइ लागै छै आनै मे कि मंगनी आनै छै से कह। हमरा माय के पास नहीं है पाइ। नहि छै तऽ हम नहि जानियो उ सब। एगो दो दाना हो। फेर लगन हमरा लग जिद नहि कल कर। एके गो, एके गो रहे। नहि, हम नहि देबो आम। ए, ए, आम लिए। काका, गोर आम लगै छै, गोर लगै छै। गोर तोर हम नहि बुझबौ से कहि दै छियौ। एगो दाना, एगो। फेर हमरा जेना बदमाशी नहि कए कऽ बदमाश मारब से कहि दै छियौ। क्या चाहो? केहन की छै रे? तू तऽ हमले एते ता चाह। तऽ एते गो छै तऽ की बुझै छी तू रे? तू जादे हमरा तू हरान करै छै रे। हाय, एते गो छै तै से की? तू जा देबै के गाँव में तू अथी छी रे? आगे के जन्म लबै छी तू, जा हमरे सिखबै छै तू रे। बात हाय। एगो आम दे देबा तऽ की भऽ जेता? की फ्री में आबै छै आम, तू हमरा सिखबै छै? फ्री में नहि आबै। चलो माय के कहि दै ले आम खाय के प्यार नहि छौ माय के दै के। बात हाय। है कि नहीं हमरा माय पास पैसा तें ने कहै छियै। आ नहि तऽ पेट केना चलै छौ? पाइ नहि छौ तऽ फुटानी कथ कथी आइ पर चलै? कहियो ला नहि बनलै गल में, तें कहै छै हो एक तऽ एको गो नहि आम देबौ से कहि दै छियौ। लागल आहो। नहि नहि, आम तऽ हम नहि देबौ से कहि जानो। दै। फेर जादे हमरा नहि माथा पे छिको, बुझली कि नहि बुझली? जतरा हमरा नहि खराब करो कर, बुझली कि नहि? जादे बुझै छै हमरा दादी भऽ गेली हन, ओकरा जबरदस्ती हम दऽ दियै खायके उपाये नहि। आब बुझै छै हम बड़ अथी आँखि गुना देबौ से कहि दै छियौ। जादे बुझै ए। आम लिअ, आम, मालदह आम छै, आम लिअ, आम लिअ, लिअ आम, मालदह आम रे घरवाली सब होइ छौ की रे? तू जादे बुझै छै मारी तू गर्दा छोड़ा देबौ। आम मांगि लिअ तऽ तोरा की बुझाइ छौ रे? तोरा बड़ अथी बुझाइ छौ। तू रंगदारी केलक रे, तू आम लूट लेबै तू हमर रे, तू हमर आम लूट लेबै तू। की बुझै छी तू? मारि देबौ आम लऽ, आम लऽ के तोरे लए आबै छी रे, बेचै लए। मारि दे। बेटा, एकरा मार छै। तऽ मारब नहि, हम आम बेचै लए जाइ छी से आम हमर लूटि लेलक हन जबरदस्ती। पूछिए ने पहले। नहीं, हम खाय के बन चौकी आ गया। दाई के दाई, चीज के तेल नहि होइया। मरे का तो हम मर जाओ। सबसे हम बात कनी सुनै छी, तू सबसे हमरा बात कनी सुनै ला करी बा कर कुत्ता पार्टी वाला कही के नहीं तन रे। नहीं छुपाई तऽ नहीं ने खो, नहीं ने खो। कैला हमरा सबसे बात सुनबै छै? मारि देना हमरा, मारि देना। टेंशन से अपने हम मरै छी। एक सबसे हम बात कनी सुनै छी। ले हमरा गला दबा दे, मारि दे, मारि दे हमरा। हम गली दे। कैसा कैसा बच्चा सब है आ से नहीं के संस्कार नहीं दे रहा है मेरे बाप एको रति। चीज के नहीं दे रहा है, रुपया नहीं है चीज के देने के। सुनै छी? है। सुनै छी ने? बाप रे तू बाप। कहै छौ, ई हमरा कहै छै माय बाप संस्कार नहि दैया। ये करही बा, ये खाइ छै तू मारि खाइ छै, आम नहि खाइ छै मारि खाइ छै, लेकिन बेइज्जत हम होइ छी, तोहर बाप होइ छौ। की कहै छै संस्कार नहि दै? तोरा संस्कार नहि दै छियौ? आँय? संस्कार नहि दै छियौ? बाप रे बाप, कैसा कैसा बच्चा है टोल मोहल्ला में से नहीं के आम लू जा ले लेता है और भाग जाता है। एको रति गार्जियन सब के संस्कार नहीं दे रहा है, खाली जन्मा लेता है, हो गया। नहीं है खाए के उपाय तो भाई के नहीं जन्माइए और सेठ भाई के हमको आम भाई के छीन लेता है। कैसा कैसा बच्चा सब है इकट्ठी सबसे कमरो जाते तमरे अथी कर लेता है। बाप रे बाप। आम लिया जाए, मालदह आम ये घरवाली सब, आम लऽ लिए घरवाली सब। एकटा आम खातिर हमरा केकरा केकरा से नहि बात सुनबै छै, केकरा केकरा से नहि? आँय, चल। अरे आम खा कथी होइ छै? आम खा लै छै, अकर आँठी फेंक दै छै। आँय, देखी बेटा, जतनी रहे ओतनी में खुश रहे। आँय, जतनी टाके चादर रहे ओतनी प्यार फैलबेल जाइ छै, बुझली कि नहि? अरे मनके शान्त भऽ कऽ ने। कैला लोकसँ आम लूझै छै तऽ ककरो छिलका चटै छै? सबसँ तू बात कनी सुनै छै? आँय, कैला एना करै छै, कह तऽ। आम के चीज नहीं एहि वाला आम एक गोबल खरीद के तू देली आ कहियो कैला देले आम? आँय। भगवाने नहि चाहै छै कि आम हमर बेटा खाय। के छी? हमरा लगे है कोई उल्हन दै लए आयल हेतै। हँ, इएह हेतै। हँ दाइ। भैया, गोर लगै छी। खुश रह बाबू, ठीक छै ने? भौजी, गोर लगै छी। खुशी रहू। मामा ए, मामा एले, मामा एले, मामा एले, मामा एले। पैसा भैया एते भऽ गेलै तू? वाह, बाप रे बाप। कहिया आयल दिल्ली से? अखने आबिते छियै बौआ। अखन आबिते छै? हँ, आबिते छियै। बुझा के कहिया कमला होता। मामी, मामी ये, मामी ये। एक एक छी। मामी ये, मामी। दुलरुआ या ना भागिनी? हाँ। मामी तऽ गोल भुक भुक भऽ गेलै हो मामा। एक जगह हमर भगना है दुलरुआ। दिल्ली से एले तऽ गोर नहि हेतै आँय, बैस ने भैया, बैस ने। हँ, ठीक छै। चाय आर बना दै छै कनि। ठीक छै ने? नहि चाय तऽ ए अभी चाय नहि चाय बनबै। पानी सब पिए के लिए अखन आबिते छियै गे, जा रहल छियै गाँव, रस्ते से आबि दिल्ली से रहल छियै। आबिते छह? हँ, गाँव जा रहल छियै। अच्छा। तऽ सोचलियै जे बहिन से पहिले मिललहुँ आ भगना नहि जे खुटबै छियै आ ई तऽ छोड़ा शुरुए से एकदम बड बदमाश भऽ गेलै, की कहियौ। मामा हो। हँ बौआ। दिल्ली में कतऽ रहै छला? दिल्ली में? हँ। नजफगढ़ में रहै छलियै बौआ। ओ, ओतऽ तऽ बड़ चिकन चिकन सामान सब मिलत हेतै, चीज सब खाय वाला छौ। तऽ ओ नहि मिलते रहे तऽ आ ई नहि होइ छै जे मामा केहन छै, मामा नहि आनतै भेना ले? कथी आनलक हमरा ले? ए, कथी हम नहि कहबो, बाद में तोरा कहबो। का? आओर दाइ, ठीक छी ने? हम बड़ नीक छी भैया, बड़ नीक। भौजी, हाँ, केना दाइ। छी अहाँ? बड़ा नीक छी। अहाँ सब नीक से छियै ने? हँ, हम बड़ आ? नीक छी। आ नेमहान सब? ओहो बड़ नीक छी। दाइ। हँ। मामा। नीक केना? हमरा किछु लागै छौ डर तोरा पर। कथी? एना कथी? उदास तू किया छी गे? नहि, हम उदास नहि छी, हम बड़ नीक छी भैया। कते नीक हँसी खुशी, कते नीक रहै छी, एको राति हमरा कुछो के दिक्कत नहि छै। नहि दाइ, हमरा किछु मतलब डाउट लागि रहलै एहि दुआरे। तू कते एकदम हंसी खुशी से रहै छलही दाइ, तू बता ने, हम भाय छियौ ने तोहर। भैया, जब तू देखे लेल ह तऽ हमर कहानी सुन। की कहियो भैया, एकटा ई जे छौ तोहर भैगना, कतनो कहै छै बेटा रे, लोक लए नहि जो, हे कोइ जे छिलका फेके ओ चाटि लै छै, कोइ आम बेचै लए जाइ छै ओ लुचि के खा लै छै। ओ हमरा बातके नहि कहै अछि, ओ तरह तरहके हमरा बातके नहि सुनऽ लगै छै। रे बेटा रे, गरीब हँ जीवन। बौआ। मामा, हम आम कहै छै मायके गली देला, नहि गली दैया। तऽ किया नहि केने बद छी माल के आम सब? माल आया हमला। बच्चा के मारल जाइ छै, समझेबी बुझेबी नहि इएह बच्चा। हम की कहै छी भैया, जतने हो ओतनी में खुश रह। लोक के दुहाई पर जेने से की फायदा? लोक मारै छै आ लोक जे हमरा बेटा के मारै छै तऽ हमरा दिल पर की बीतै छै कि ने, तऽ से तऽ बुझै हमे छी। बुझै छी। हम नहि चाहै छी कि ककरो से हमर बेटा मारि खाए, लेकिन ई बुझै नहि छै। आइ गे, तू आमे ला बुआ के मारै छी? हाँ, एक दिन की भेलै, चचा के होता चाचुल छै, आम आयल छलै तऽ उएह खाइ छलै, जे गेलियै मांगे लए तऽ मालबो केलक आ गेलियै ने, आँठी सब फेकल छलै तऽ उएह खाइ छलै, तऽ ताहि खातिर मायो मारलक हमरा। आम ला तोरा मारलक? ओ अरे चचा बौआ। चचा चचा के पीठी पर मारलक चचा। आ गंजी केहन तू पहिने छी आ पेंट रे? हँ? की कहलियै रे, एखन पाइ कौड़ी से की कहली, पाइ कौड़ी? ओ बाबू, बाल में लोहे तऽ काम धंधा नहि लागे तऽ कतऽ से पाइ भेटतै? अरे, जकरा मामा एहन रहते, पाइ कौड़ी के टेंशन, तू कथी ला कुछ के टेंशन लै छी? आ सुनू एको ने, बेर तू कथी फोन बड़ा कऽ कहली बदमाशी मामा ई करै चाही छी उ ना चाही? एमरी बार ले नहि ले गे चलबै दाइ। हम दिल्ली। ओ हमर दियोर छै ने, हमर छोटकी दियादनी, ओ कनि पैसे वाला छै, अमीर छै। अरे, दोसर अमीर छै तऽ अपना जगह पर अमीर छै। तऽ ओकरा घरमे माछ मछली अंडा मुर्गा आम सब चीज ओ खाइ छै, ताहि लए ई ओ तरसै छै, ओ जाके एकरा हुलकी मारै छै। आ ओ नी दर्द एते छै कि न, तऽ ओकरा मारि पीट के भेज दे। आइ गे, आम के बात करै छी, देखी। आमला ए, नाम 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 आमला के नाम नाम। भगिना, हमर आमला आम के एक नाम झोरा नाम। आम देलियै हम। ओ, आब तऽ हम खेबै, आमला ला ला। तऽ तोड़े ला ना। ओ, नहि नाम नाम। भैया, अभी दिल्ली से आबै छ न तऽ मम्मी पापा ला आमला जाला। नहि गे दाइ, है दुलारू बहिन हमर छै, मम्मी पापा तऽ बाद में, ओ तऽ छेबे करे, लेकिन हम बहिन ला ई आ सब बाद में कथी, रास्ता में जेबै ना तऽ खरीद लेबै, ई अहाँ राखि आ उ लिअ। तऽ उ और कुछ लोग में अल कथी कथी मामा मामा मामा, कथी आला, कथी आला? देखियौ। कागन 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 कहि कथी दियै, आला? कहि दियै। अहाँ कान कान, जल्दी चल, जल्दी उमर जल्दी। अहाँ उमर तक हमे मल ताकै छी, मामी के देखै छियै। ले देखबियै नीक बौआ लगै के। मामी। बदमाशी भी करता है ये लड़का। ए, एम्हर निकल। आँय? निकल। हैया हैया हैया, निकल गेलै, निकल गेलै, निकल गेलै, निकल कथी? गेलै। कथी है, कथी है, कथी है? देखियौ पीछे। अरे भाई, कुत्ता, नबका कुत्ता, ए नबका कुत्ता, एक में नबका कुत्ता, नबका कुत्ता, देखी ना, देखी ना, कितना सुंदर लगे। सुन्दर ए, तऽ है। ए, कैला तोरा कैला? आ पसंद के गेल के मालूम मालूम है तोरा? के? मम्मी ने पसंद। मामी पसंद केलकै। भैया। ए नबका कुत्ता, नबका कुत्ता, नबका कुत्ता, ए ए, नबका कुत्ता पिए लेबै नाम नाम। चलो भैया, कह तऽ। आइ गे, केहन तू बात करै छियै आँय? एगो बहिन ये हमरा, पैसा खर्च के बात तू कहि रहल छै। यौ यौ, हम तऽ सोचलियै कि एकर नैहरा के लोक भिखमंगा है, लेकिन देखियौ ने कपड़ा लत्ता कते लायल है यो, मातबर है एकर भाई भौजाई। उहे देखी ना, देखी ना उहे, आँय एकटा तोहर भाई हो, तोहर नैहरा के लोग हो जे खाली आम भेज दे हो, आँय। चुप, जादे नहीं बाजल को, जादे कोई नहीं दै छौ। बजियो। ना दीदी का कपड़ा, दीदी का कपड़ा। हम पसंद कैलियै अहाँ लगी। दाइ एतबे नहीं राखो 5000 रुपया। भैया एते पाइ लऽ कऽ हम की अरे राखो न, कोनो इमरजेंसी काम होई राखू तऽ ना। रहता ना हाथ में। पाई दे दिया उला। हे देखी के तैया, के तैया 5000 रुपयो देलकै बहिन के हाथ में यो। उहे देखी ना तोरी बही, आइ तक तोहर माय बाप हमरा डोआ डोर नहीं देलको, आ देखी ओकर भाई भौजाई 5000 मारै रुपया छै देलकै। कथी ला? नहीं मारबो देलकै नहीं हमर तऽ भाई कथी भौजाई, करबै? मारबो तऽ हम की नहीं तऽ करियै? करियै। लबर लबर बाजै। मैगी एमे तो पाई दे देले कुछ हमला, हम चॉकलेट खेबे कली के। चॉकलेट आन देबो डिब्बा बौआ। हैया एगो डिब्बा हमरा भेजना ला लेके एबै। ओले चले में मैगी देखी गे चाचा चाची के देखी, चाचा उलुक उलुक माले चाचा के देखी। चलू ना, कथी चल मामा हो, या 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 चाचा हमला मारने चल, देखा ना, देखा ना। ओहो एक मिनट बौआ, एक मिनट। आ कपाल के बगल में मुन्नू के ले है, देख चल आ जा भागल जा। यो कुटुम यो कनी भेटो घाट तऽ कऽ लिअ। अरे महाराज अखने हम दिल्ली से आबिते छी, आँय, आ सुनलहुँ हन बहुत पैसा कौड़ी कमेलहुँ यऽ, एकदम बड़का आलीशान मकान बनेलहुँ यऽ, आँय। आइयो अहाँके पास दिल नहि यऽ की? आँय, हमर बहिन अहाँके बड़की भौजा लागत, आँय, हमर भगिना अहाँके भतीजा लागत, आँय, से हमर बहिनके अहाँ अपमान करै छी, आँय। यौ सरकार, समय सब दिन एक नहि होइ छै, पैसा हाथके मैल होइ छै, लक्ष्मी बड़ा चंचल होइ छै, आइ अहाँके घर काल्हि हुनका घर, तऽ अहाँके एते अपमान नहि किनको करबाक चाही। यौ गरीबके जहाँ तक होइ अहाँके मदद करबाक चाही, लेकिन मदद नहि, अहाँ अपमान केलियै, बहुत बड़ा अपमान केलियै। है, चल हमरा प्रवचन सुनाबै है। प्रवचन नीक बात कहलहुँ तऽ अहाँ खराब लागल। सुन देख लेलहुँ भैया कते घमंड छै एकरा। हाँ बहिन, ओकर गौरव आ घमंड सब देख लेलियै, लेकिन बहिन चिंता नहि कर, तोरो दिन बदलतो, बुझली ना, तोरो दिन बदलतो, देख लिअ। तोरा सन के भैया रहते ना तऽ दिन ये बदलबे करतै। ओहन बड़का रावण जे रहै ओकर तऽ गौरव ढहि गेलै, आ एकरा किए नहि ढहतै? ठीके भौजा कहै छौ, एकदम सही बात। ठीक छै। तऽ चलै छियौ तब। हम बैग ले लाबै छियै। हाँ लऽ के आउ बैग। चल जा बाबू मामा। हाँ बाबू, फेर हम आबैत रहब। कम से कम चाहियो पिला ना मामा। अरे चाय ने हम आबिते रहबै, चिंता नहीं करबै। त आइया मोटा गाम में साइकिल लऽ के आए, हमला लो चल जा नानी गाँव के। तऽ नानी गाँव बड़का गाड़ियो अहाँ ला लऽ के एबै हम। ओ हमला ले उलुलिया वाला गाड़ी लऽ लिया। हुरहुरिया वाला सब आनबै गाड़ी, अहाँ टेंशन नहीं लियौ। चलै छी तब? लिअ ना, लिअ। ठीक ठीक छै, खाली बढ़िया से बाबू पढ़ब लिखब की, आ बदमाशी नहीं करै छै, शिकायत एल ने गाँव में छियै बड़ा पिटाइ लागतै अहाँके। नहीं, हम नहीं बदमाशी करबै। बदमाशी नहीं ने करबै? नहीं, गोर लगै छी। ए बाबू, हम खुश नीक रहू। रहू की? चलै छी? हाँ। दाइ चलै छी की? अच्छा। गोर लगै छी माँ। की लऽ जेबै ओहो के? हाँ, ये ले नहीं, जा। जाओ। नहीं, हमरा अकेले लहते लऽ जइयौ? नहीं भैया, नहीं। नहीं, अकेले तू आ जा। रहि जेबै। ठीक छै तऽ चलै छी। ठीक छै। ठीक जाइ छै छी। भैया, हे। बाय। बाय। जा। और अहाँ सब की तुकुल तुकुल देखै छियै? देखलियै नहि? आइयो एगो आम खातिर हमरा देखलियै कते चचा चाची मारलकै, आँय, ओकरा सबके मारबाक चाही, बल्कि हम ओकर भतीजा छलियै, आँय, आ ताहि पर मारलकै, हमरा मायके गरीबी पर मजाक उड़ेलकै। एना नहि करैके चाही यौ सरकार। लक्ष्मी बला चंचल होइ छै, पैसा जे है ना हाथके मैल होइ छै, आइ हुनका पास है, काल्हि हमरा पास हेतै, परसू ओकरा पास जेतै, आँय, तऽ गरीबीके कखनो मजाक नहि उड़बैके चाही। आ आइ अहाँ अमीर छी, काल्हि भेने जाके भगवान भगवती कहलतै तऽ हमहूँ अमीर हेबै। तऽ एतेक घमण्ड कखनो नहि राखैके चाही, पैसाके एतेक घमण्ड नहि राखैके चाही। जेहन गलती हमर चाचा चाची केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, बल्कि एते तक गरीबके अहाँ मदद करब, ओकर मजाक कखनो नहि उड़ायब, मजाक कखनो नहि उड़ायब। चल।